अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। मिथिलाक्षर साक्षरता अभियान आब मैथिल पुनर्जागरण प्रकाश फोरम केर उपक्रम अछि। मैथिल पुनर्जागरण प्रकाश समदिया सं प्राप्त जनतबक अनुसार अभियानक केंद्रीय मंत्रिमंडल केर गठन में पुरुष प्रकोष्ठ एवं स्त्री प्रकोष्ठक गठनक विधान अछि। एहि क्रम में पुरुष प्रकोष्ठक गठनक प्रक्रिया प्रायः पूरा भ गेल छल। स्त्री प्रकोष्ठक गठन के प्रक्रिया जारी छल। प्राप्त जनतबक अनुसार स्त्री प्रकोष्ठक गठनक प्रक्रिया सेहो पूरा भ गेल अछि आ एकर घोषणा क देल गेल अछि। बिहार में एनडीए के भारी जीत भेटला के बाद नव सरकार के गठन के प्रक्रिया शुरू भ गेल अछि। पटना के ऐतिहासिक गांधी मैदान में नव मुख्यमंत्री के शपथ ग्रहण के समारोहक तैयारी चलि रहल अछि। आम जनता सं ल के वीआईपी धरि पैघ संख्या में उपस्थित लोक के बैसबा लेल सबटा तैयारी भ रहल अछि। भीड़ प्रबंधन आ सुरक्षा सुनिश्चित करबाक लेल मैदान के अलग-अलग जोन में बांटल गेल अछि। नव एनडीए सरकारक गठनक शपथ ग्रहण समारोह 20 नवंबर के पटना के गांधी मैदान में होय वाला अछि। विभिन्न जिला के हजारों लोग एहि महत्वपूर्ण क्षणक साक्षी बनता। मुख्यमंत्री नीतीश कुमार काल्हि मंगल दिन अधिकारीक संग व्यक्तिगत रूप सं गांधी मैदानक दौरा के व्यवस्थाक निरीक्षण केलनि आ कतेको सुझाव देलनि। एहि अवसर पर मंत्री विजय कुमार चौधरी, उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी आ मंत्री नितिन नवीन सेहो उपस्थित छलाह। विगत रवि दिन 16 नवंबर के कर्ण कायस्थ महासभा संस्थाक दिल्ली प्रदेश के प्रांतीय समिति द्वारा आयोजित कैल गेल पारिवारिक स्नेह मिलन कार्यक्रम स्थानीय संस्कार भारती सभागार में हर्षोल्लास के संग मनाओल गेल। कार्यक्रम के शुभारंभ पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष सीएमएल दास, पूर्व राष्ट्रीय उपाध्यक्ष श्री संजीव सिन्हा, राष्ट्रीय अध्यक्ष सी ए आशीष नीरज, राष्ट्रीय महासचिव आनंद दास गौतम, दिल्ली प्रदेश अध्यक्ष सुजीत कुमार, दिल्ली प्रदेश महासचिव हिमांशु सौरभ, अतिथि के रूप में उपस्थित श्याम नारायण दास, डॉक्टर प्रमोद कुमार एवं इंजीनियर विजय कुमार के द्वारा दीप प्रज्वलन क आ भगवान चित्रगुप्त के पुष्पांजलि के अर्पण के साथ भेल। मैथिली परिषद मुजफ्फरपुर 16 नवंबर के रवि दिन संध्या काल विद्यापति पर्व समारोहक आयोजन खादी भंडार मार्ग स्थित एक विवाह भवन में भेल। कार्यक्रमक प्रारंभ मुख्य अतिथि ब्रजमोहन झा, अशोक झा, मैथिली परिषद मुजफ्फरपुर के पूर्व अध्यक्ष गंगा झा, वर्तमान अध्यक्ष बेबी चौधरी एवं सचिव अजयानंद झा द्वारा दीप प्रज्वलन एवं बाबा विद्यापति के माल्यार्पण सं भेल। मुजफ्फरपुर जिला में डेंगू के मामला लगातार बढ़ रहल अछि। स्वास्थ्य विभागक ताजा रिपोर्टक अनुसार जिला में डेंगू के मरीज के संख्या 100 से पार भ गेल अछि। बढ़ैत मामला के देखैत स्वास्थ्य विभागक सब टीम सतर्क भ गेल अछि। विभाग जिला के सब पीएचसी, सीएचसी आ सरकारी अस्पताल के सतर्क रहे आ आवश्यक कार्रवाई के निर्देश देलक अछि। विधिक सेवा प्राधिकारक सौजन्य सं प्लस टू परियोजना बालिका उच्च विद्यालयक सभागार में भरण पोषण आर कल्याण आ माता पिता आर वृद्ध नागरिक एक्ट 2007 पर कार्यशाला सह विधिक जागरूकता कार्यक्रम के आयोजन कैल गेल। एहि कार्यक्रम में उपस्थित अधिवक्ता विनोद कुमार मिश्र, डॉक्टर गुलाम रब्बानी खान, विद्यालय के शिक्षिका सह नोडल अधिकारी श्रीमती प्रतिभा कुमारी, प्रमथ नाथ झा, पवन कुमार पासवान आ पीएलवी सीमा कुमारी मौजूद छली। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।